झूठे खेता जहाँ ना पहिले आ नहीं ससार देलका तोरा तब कहिया। जोन आप केना घर दुआर चलते। बुढ़बा चुप ना, तोरे चलते खाना नहीं बने घर में, जान जल्दी भूख लागल है तो। जब तू सब तोर सबके बात सुनै छु ने, हमरा तो साफ है अब आ माथा चल नहीं काम जेबा, हमहू घर से निकल जेबा। हिम्मत नहीं काम करे अब घर बाजे। ए, एक तो भर भर दिन स्कूल में रह छी, खाओ ला एक बार जाके टिफिन देखे नहीं ने बना कनी के। अब तोरा चलते वो चला भाग जेतै, तोरा से कनिको- पढ़ाई लिखाई अच्छा, बंद होइतै। तू सब पढ़ लिख के गार्जियन के किनको दिमाग नहीं है। ओ छोड़ दे, ई झूठे के पौधे है। पुतहु के समझा ससारते तब पता चलते। समझाबी बुझाबी पुतहु के केना तू सब पीन मारी छौ, घर वाला के बोल मारिहे संगे तो बोल मारिहे आइ। तो मारता नहीं आए, हम भूखले छी बाबा, भूखले है, खनिए पर काम चलबे है, आ पानी पिए है दौड़ दौड़ के। से तऽ मुँह देखै छी बाबू के, काना सन के भऽ गेल भूख से। काने सन कते गारि बात देल के पहिले जाना तू घर में। जा देखै छी बिघट देखी वाली ने जाके कते। समझाई कनी कनी आके। आ चुप आ, तू सब बीच में नहीं बोल, ए तेल नहीं छू। आवे दू कोर फुट्टा काई देखबी छी लकवा वाला के, आई ओकरा के टुनकी में पठा देबै आई टुनकी दीदी वाला के। दीदी गई। कथी कहै छै? ए पौना आबि के आओ जमा हो जे गोंग गोंग हाज करे हो क अंगना में कतऽ? बैठ के। अंगना में। अंगना में? हाँ। कथी कहे हौ? बैठल आ दो तीनों बाप बेटा अपने में अपने कथी न कथी बोजो। कथी ना कथी बजे हौ? हाँ। आई आवे दे ना लकवा ला के देखबी छी आई कोर फुटा के, आई कोर फुटा के आई हम ही बतेबै कि आई की होता। कोर फुटा के आई देखबी छी, आई आवे दे लकवा वाला के, आई टुनकी वाला के टुनकी में पठा तीनों देबै। बाप बेटा गंगाज करे पर जाए देबै। लो बई क्यों पौना। हाँ बिघट वाली, बिघट वाली नहीं बचता तो आशा। ये बिघट वाली चुप ना। नहीं बचता। ससुराल में सार बहिना बहिन के ससुराल में आयल छै। कर कर तो हाथ पहुना के इज्जत करिए। केला दारू पी के आयल छ, टंकी करे छ, चुपचाप जा घर से। अरे टूटलो घर है तो हमरे घर है ना। तोरे घर है? तो हमरो नहियो घर है। कमाई छी तो तोरा पहुना हमही छी कि दोसर गोरा हो? हाँ तो बुझलिए ना। तब कमाओ चाहे नहीं कमाओ। कथी लगा तेल लगाल छी तेल, आज देखी रात में तरुआ होते परोड़ के तरुआ। हमरा दो ना कनी। ना पानी पानी जरे तरुआ खूम चलते आए देखी बिगड़ वाली है ये। बजबे होगा दीदी? नहीं बजबै लकवा ला के कोर फुटा के देखबै कत बौआ ढेहनाइ गेल छलै से। आब ई तोरा मरकी कथी वाला करबा? ई मरकी हाँ। वाला कत गेल छलै बौआ ढेहनाइ, ना कमाइ है ना खटाइ है ना कुछ करे है। ई कोरफुटा बहुत पेड़ के खैले, हम नहीं रहबै एकरा घर में, हम सुनै नहीं छ ने रहबै गाय एकरा। सुन आ सुन आ ई कोरफुटा न कमाए है न खटाए है, कामना अगले के के ना कामना बाद। के संगत में जाए है, गांजा भांग पिए है, आरो, नहीं आरो, कथी आरो। करे है से। ई पैसा कोरफुटा पैसा बहुत वाली अथी कथी भगल है। हमरा फौजी वाला पता के फौजी अथी फौजी के साथ जाए है, दारू पिए है, गांजा पिए है, भांग खाए है, एकरा फिर हम नहीं रहबै त नहीं रहबै, ये चुप हम ना कर। जइबै, हम नहीं चुपबै। भैंसी बहावे गेल छलो 4G के। भैंसी बहावे जाओ ना छै कतौ जाओ ना इलाका वाला मोरकी वाला, हम नहीं रहबै एकरा पर। ये हम चुप जइबै ना, अपना भाई कते बहिन। अड़ोसिया पड़ोसिया सब बुझते के झगड़ा होय। अड़ोसिया पड़ोसिया बुझते तबे तू कमेबही खटेबही आ तबे घर में पाई कौड़ी देबही, एंगा नहीं देवे वाला छै ते। पड़ोसियो सब बुझते एकरा घर में कते लड़े है। भने बुझते नहीं लोग कहते जे घर वाला के साफ इज्जत नहीं करे है। तो भने कहते ना तू दारू पी के तो तारा अंत करता, दारू पीवे लागे कौन कोई कुटुम छै के कुटुम के सार के झोर छै काल भऽ के इज्जत तोरो करतियै कमा के लैतियै देतियै तब इज्जत करतियै। यहाँ इज्जत कर लायक बा छियै कि हम इज्जत करू अहाँ के? दारू पिए वाला के तो इज्जत नहीं है तो अहाँ भांग खाइ छी गुटखा खाइ छी कथी? तऽ अहाँ के कथी के इज्जत करू? हम नहीं इज्जत करबै। नहीं कर और गाय पोर सार के और गाय पोर। एक टुनकी वाला के अरे, अरे। टुनकी में धया एक कोर फुटा के हम अथी कथी करबै? नहीं मारी हम ना। एकरा पर नहीं रहबै, हे बूढ़ा के बुढ़वा के बात पर रह गइयै हम, उहे बुढ़वा सब करबै है। चश्मा एकरा बच्ची के हम- कने गई। हम एकरा पर रहबो नहीं करबै। नहीं मारी ना चश्मा एक बच्ची कोर कने फुटा ले लेबै पर। हम। एक कोर आब हम फुटा लेबै। नहीं निक आदमी हौ रे भाई, सब- नहीं निक आदमी हौ, निक सब कमाए हौ, एकरा निक का खटाए हौ, सब निक एकरा कथी करे हौ। सब एकरा कारण से होई। देखिए हमरा पे एग्जाम दे अथी करो। कथी हमर भाई करे हौ? हाँ। सब एकरे बात पर हाथ हमर भाई पीटै छै कथी ने। करे हौ? एकरे बात पर हमर भाई पीटै छै। कथू नहीं करे है यहाँ के, पाइ अहाँ है। चुपचाप बैठल रहू। पाइ कथी? हम्म? आँय? सब एकरे बात पर झगड़ा सब होइ छै। हमरा भाई पर लभेसा लगवे जाय हा कतो कतो होला बड़ा। गांजा पिए ना, ना। भांग पिए हा आ हमरा भाई के ऊपर सौंपे है ई कहाना। मोबाइल दन देखै एकरा छी। कनी पठा दे अपन गाँव बतिया। कैला? कता हम पठा दू ओकरा? हाँ। कता पठा दू? ताले कोई ना बाहर आयते खेल। कोन चश्मा? नहीं जेते हमर भाई बाहरा खेले, कते हमर भाई के भेज के अहाँ मारे लगबै हमरा तब हम की करबै? हाँ। नहीं मारब, नहीं मारब। ये अहाँ के हम मारब, ये हमर सोना छिया, ये हमर करेजा, ये हमर जान, अहाँ के मारब। तो मोबाइल दे ना हम देख। मोबाइल मोबाइल देख, एकरा हम कहने छली मने मने सोचने छली आइ। ई कथी एकटा है? एकटा आँय? एकटा मने मने सोचली आइ कथी कि आइ खाना नहीं बनते घरे, हमर सार तऽ भागि जेतै अपना गाम पर। ई करफुटा कथी होनर बरबराय हा नहीं मारी ना कुन हमारे पास एक ज्यादा मार करफुटा कथी ले आ, मार, मार, मार। बनाय हा तरे तरे नहीं बतियाई छली भविष्य की नसीब केहन मिल गेलै। नसीब केहन मिल गेल के अपना से नसीब अपने खराब करै छै। ई कथी है? नहीं नीक आदमी छै। ई नहीं चलो नीक ना, आदमी बच्ची छै। हे आय सार छै सार जकाँ रह। ई सार छै सार जकाँ कह दै छियौ। छेपे छी ने सार जकाँ आय। जे सार कथी करे हमर भाई हाँ। अहाँ का मारे आय सार कथी के करे हा छोड़लियै कि ना? हमारे छोड़। सार के मुर्गी फार्म में हम लगा दू नौकरी। मुर्गी मुर्गी फार्म फार्म में। में लगबे है नौकरी अपने लगन नहीं जाए है नौकरी में। इधर आओ। कथी कहै कथी छी? कहै छियै? कथी कहै छियै? एकरा कहै छी बहरा भेज दियौ ने। कैला भाई रे हाँ? तनी जोता बहरा जो ना कोई तुरंते मन बदल गेल का अगर मन हमार नहीं दीदी के बदल जे मारला तो सबे बाप ते के उ जे खेत तई में सबे के चौकी दबान दीदी के खाली मार देख लिया तो लाठी लेके दौड़। नहीं मारबो जो न गर्दन में सिकरी चढ़ा देलकै लिरी बिरी कऽ के तते गारि पड़ के तते बेइज्जती एना कहूँ गारि पड़ल घर वाला के लोग। तो गाड़िए पर लिया ठून के लगल अखन त अहाँ के पंखा में लटका देतियै हम। पंखा में लटका देतियै हाँ, केना के? पंखा में लटका देतियै। अखनी हम नहीं रहबै त नहीं रहबै यहाँ घर में हम जइबै अपना नहीं रहबै। ये रुकू न हमर बाप हमर भाई अहाँ के भाई सब पूछे छै एहिमे कथी है कथी है अहाँ खातिर देखियौ त कते चोरा के हम लेने छी ललका। यो कथी लऽ के आयल छियै? अहाँ ला बैसू ने। हे एगो बात कहू सुनू ना। कथी? एगो बात कहू कहू ने। हम पेप्सीए ला रुसल छलियै। बाप रे, आइ 8 दिन से अहाँ पितायल छली हमरा पर एहि पेप्सी ला। हाँ। तऽ कहऽ नहि पड़ी घरवाला के मन के बात कहलक ये राजा जे हमरा ला एगो पेप्सी लेने आयब चाहे हाथ पर जाइ छी तऽ फोफा लेने आयब झिल्ली लेने आयब तऽ हम नहि लेबै। हम बाप सोच हमर बाप भाई सब भूखले मरोते से मतलब नहीं है लेकिन अहाँ के हम बियाह कऽ के लेने छी। अहाँ के लागी तो हमरा किडनी बेचऽ पड़तै तऽ हम बेच कऽ अपने आप के बनकी लागऽ पड़तै हम लागि कऽ अहाँ के लागी पेप्सी कथी अहाँ ई तऽ छोटका पेप्सी है या एते मोट के एतेटा से हम आनि देबै या अहाँ राइतो के पी सकै छी। खाली एक बेर हमरा अहाँ कहू ने प्यार से कहू आ लेकिन ठीके कहै छी एना अहाँ। एना जे बाबू हे, अब जे रुसब तब बुझ जेबै कि पेप्सीए ला रुसल है। एकदम ठीक है जनलियै? हाँ। भैया भैया हो ई कथी है? झाँपू नहीं झाँपू कथी है? रे कथी है? हमरा तऽ डांट मारे है। करुआ तेल नहीं कहले परल यो पे। कथी भैया से लाका झकर कैले छिया? नहीं हमरा ई में डांट मारे है। समझाइए ना। नहीं कथू है जाओ ना बाहर खेलू ना त। नहीं कहीं के दिया के जी कथी नहीं तेल है। कथू लायल है तेल भैया? ले ले, तेल लायल है। कहीं के हम तेल दिले रात मुरी में में होते लगा। तो परल दोसर पे। तेल दै छी त नहीं होता है उ नहीं, तेल नहीं लगा उ नहीं, तेल ई भैया लसर लमका तेल लेलके है। और माथा में लसर लसर केस करे लगता है। उ करुआ तेल रात में तरुआ तरते। हमरा त आ डांट उ मारे तेल है। दै छी लगा लू ना बौआ या यहाँ ई तेल लगा लू ना ये आओ हम लगा दै ई छी। त पुरनका तेल ई लमका वाला ले। हाँ, ई त तेल उ लगा। लौ लौका तेल है नु त उ तेल से अथी तरुआ तरुआ छनैता। तरुआ रात में परोड़ के ई तरुआ। तेल लगा लू अहाँ। पंचो हमरा त शंखा मारे है भैया बुझाई भौजी ला कथू लायल ने है। हे ओ, तू बौआ, हमरा यहाँ में से द ना यहाँ में से। आ सुन ना अहाँ के जे भैया जे लेते कथू हाँ। त हम अहाँ से चुरा के खा लेबा। से त हाँ, ठीक है। सही हम बात। अहाँ से अहाँ के देबा। देबा? अहाँ के हाँ अहाँ के देब अहाँ जे भैया ई वाला लेतै। कनी देख दू ना हमरा। तेल है करुआ तेल तेल। है बौआ यौ। हम जाइ छै बाबू के कहिला। कथी बाबू के कहबा? नहीं कथू अहाँ दिया नहीं कहिए अथी कबे तेल जो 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 लगेलिए। जो तो से जो रुका हम कहि दै ठीक छी। है। ये बाबू के कहो आ चाहे दादा के कहो की बुझलिए वैसे अहाँ मतलब नहीं है हमरा अहाँ से मतलब है। अहाँ केना खुश रहब से सोचबे हम हमर भाई बाप के नहीं सोचे के। हाँ ठीक लिअ। कहै छियै। एकरा कथी करू हाँ। अभी पीबे ना हाँ। त ई बुढ़बो कहूँ नहीं चलाबी घर में। हाँ, एकरा झाँप के हाँ। बुझलिए हाँ। एकरा सिरहना में धरे छी बुझलिए होते आ रात में हाँ। आराम से खाना पीना तरुआ भात नहीं करब तरुआ बना त के भात नहीं करबै त तरुए अगवे छुछे खैबा। अगबे तरुआ पानि के नून देबै ना नून के बेसी पानि पिएतै। त भात नहीं करबै त अगवे तरुआ से भा जेतै। भा जेतै पानि नून दे बेसी नून बुझलिए हाँ। नून दे पर पानि बेसी पियाए है। यो सुनू त तरुआ भात जे कहै छी नहीं करबै खाली तरुए जे करबै से तरुआ भात बाबू सब भूखले है भातो क लेबै त तनी तनी सब ये खा तरुआ लेतै। तरुआ में नून धरे बेसी ने नून नून जरे बेसी नून नून के तरुआ खेते ने त पानि बेसी पिएते। नहीं त यहाँ के बात बुझा गेल कि अहाँ दारू पीबा नहीं। आ बाबुओ के कहबै दारू पी लू। नहीं, अहाँ नहीं यो अहाँ झूठ बाजै छियै। कतबो भूखायल रहतै हमर बाप हमर भाई नून दे बेसी नहीं। हाँ, हाँ। दू गो तरुआ खेतै कहतै हमरा पेट भरि गेल पानिए से पेट भरि जेतै। एकरा हम चोरा के धरि से ना बुझलियै। हाँ, हाँ। एके राति में पियब चोरा हाँ, के। हाँ, हाँ। बड़ा कथी? देने 50 रुपया। कथी ला? कोई भोजपुरी फिल्म हॉल में बड़ बढ़िया लागल भोजपुरी। भोजपुरी फिल्म लागल, कहियो अहाँ समझा दियो। यो भोजपुरी फिल्म जे जेबै देखे, हमर बाबू जे वीडियो कॉलिंग करे है आ कहै छी कि बाबू लू, हमर बाबू फोन केले, तनी बात कर लू, त कथी कहै छी, हमरा सुझाइबे नहि करे है आ ओते दूर जेबै भोजपुरी फिल्म देखे से सुझाइता? हमरा बुझा तखनो तखनो आँखि एकरा में दुनू के कोन गुरु मिंटी लागल? दुनू के, दुनू के तुरंते झगड़ा, तुरंते के दुनू के मेल। आब बीच में हम नहि बोलबै, हम जाइ छी। तखनो आउ आँखि ने, तनी बेलना लऽ के हुराठ दै छियै मुँह में। तखनो आँखि मेरे मोतिया बिन छुले ने। अखनी फिल्म में ते हीरोइनी के देख, हीरोइनी के। आया बाप रे, एक रति कहै छी कि तनी हमरा बाबू से बतिया लू बाबू, ये वीडियो कॉलिंग, त कथी हमरा लौकबे नहि करे, नहीं सुझाए हा। हाँ, आ बतिया। अखनी जाए भोजपुरी फिल्म देखे तखनी सुझाइता? हाँ, हीरोइनी सबके बोलते। हाँ। हीरोइनी सबके। हीरोइनी सबके जाए हा कहाँ ना देखे हॉल में, त ऊपर में लगैले रहे, त ऊपर में जैते बुढ़वा देखा। हाँ। मुँह ने कान आ बीच में दुकान, आँख में मोतिया बिन छाड़ने है। घर में कहली हो एकटा काम कर ना, ओदिना पैंट फाटि गेल रहे, कहली बाहो सी दे, कहिया गेल रहे हमर खेत, कहली बाहो सी दे। ई कथी के पहले हमरा सुइया नहीं सुझाई हो, सुइया नहीं सुझाई हो। हे, सुइया नहीं सुझाए हा, हम दर्जीवा से सिया के आन देबै अहाँ के पास। अहाँ के बाते कुछ और- दर्जीवा से सिया के आन देबै त अहाँ पेन लेबै, हाँ? हाँ, होती। हम जाइ छी भानसा करऽ। एकदम भनसा लेकिन नून दिया वाला काम कैस क नहीं होते ना, आधा किलो तऽ ये एगो बोरिया नून के धऽ देबै तऽ नहीं होता? नहीं नहीं, बहुते बहुते। आधा किलो परोर में 1 किलो नून देबे के। हाँ, तऽ ठीक है, तऽ 1 किलो वाला तऽ बोरिया होय है नून के। हाँ, 1 किलो धैया देबी। धइए देबै हाँ, ना। जाओ, हाँ। जाइ छी भनसा। ताले हम आराम करै छी, हाँ? आ, ठीक है। जाओ। तब बाप रो बाप रो, आब हम तऽ तरीका हम सीख लेलियै मौगी के फुसलाबऽ के तरीका। ई जे नहीं रह, ई जे मार्केट में नहीं बिकाओ तऽ कते मर्दवा मारि खा लेती। धनि के है ई पेप्सी से मर्दवा सबके मौगी पजिया कऽ धैलक आ कहलक ये हमर राजा, ये हमर घरवाला, से सब कहि कऽ। जाहो भाई, हम सफर तोरा तऽ हम दिल से लगबै छियौ, तोरे कारण आइ हम मारि से बचि गेली। आब हम तऽ बुझि गेल तरीका, आब फुसला लेबै मौगीके। कहियो आब रुसलै, फुसला लेबै। धऽ दै छियै आब। आब हम पहिले आराम करै छी, गेली खाना बनबऽ।